स्वप्न देने छथिन जे एहिठमा हमरा मंदिर अपने स्वप्न दै छथिन। अहीं जे अहाँ करै लए तैयार हेबै तऽ अहीँके स्वप्न रोकतै। अच्छा, बुझलियै? एहि प्रकार के चीज एहि एखनो पर छै? एखनो छै। वएह 87 मे फाटि गेलै नीमक गाछ आ फेर आपरूपी गाछ देखेता जे ई जे नीम के गाछ देख रहल छियै से अहाँके कहबे केलथि यऽ जे हिनकर पिताजी यानी हिनकर हमर उमर बाबो। हम हिनकर बाबा यानी 100 साल के आसपास से अधिक के जे छै से ई गाछ हँ। तहन तऽ जहियासँ हमरा ओतऽ एलहुँ हँ तहियासँ हमसभ करै छियनि पूजा पाठ। अंकुरी भगवती छथिन। नहि किछु हमसब अपन मूड़ी रख रक्त अथी मूड़ी काटि कऽ रक्त देलखिन पीबै लए। अच्छा, डाकनी साकनी सबके जे छै से मैया रक्तपान करेने छलखिन। हँ, आर जे रहलनि तऽ खप्परवाली जे कहै छियनि से मूड़ी हाथमे नेने छथिन। ई छिन्नमस्तिका भगवती छथिन। प्रिय छनि कि हिनका जतेक रथ पड़तनि, हिनका बलि प्रदान हेतनि ततेक शक्ति, कियाकि ई अपन देवी छथिन आ छिन्नमस्तिके छथिन माता। आप रूपी गर्दन काटि कऽ डाकनी जोगनी के जे रथ पिया रहल छथिन, भूख हिनका मिटा रहल छथिन, तऽ हिनका जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीप के संग। दरअसल एखन बता दी जे एखन हमसब उजान गामक लालपुर स्थित माँ छिन्नमस्तिका भगवती के मंदिर पर में छी और एहिठामक इतिहास अहाँ सबके देखेबाक बतेबाक प्रयास कऽ रहल छी। चूँकि जखन जहाँ तक हमसब सुनलियै या एहिठामसँ तऽ एहिठामक इतिहास जे छै से बहुत पुरान रहलैया। और खास कऽ अहाँ सबके ओहिना देखाइत हैत जे एकटा नीम के गाछक नीचा में कोनो मंदिर एतऽ नहि छै, एकटा नीम के गाछ के नीचा में ओ चमर के नीचा में जे छै से माँ भगवती विराजमान छथिन और सब गोटा जे छै से पूजा कऽ रहलखिन। हम सहयोगी के कहबनि पहिने आगू आबथि और अहाँके माँ के जे छै से दर्शन करा देथि। दरअसल ई दरबार एहिठमा एतेक शांति के अनुभूति होइ छै जकर किछु कहल नहि जा सकैए। एकदम बाजा सब एकदम कम रहल, कोनो बहुत शांति रहल। सब गोटा एहिठमा आबै छथि, पूजा करै छथि। और खास कऽ बता दी जे एहिठामक मान्यता ई छै जे जे भक्त जे केओ गोटा भक्त श्रद्धासँ यदि एहिठाम आबि कऽ किछु मन्नत अपन माँगै छथि तऽ हुनकर पूर्ण होइ छनि। आओर पूर्ण भेलाके बाद ओ एहिठमा केओ कुमारि कुमारि भोजन कराबै छथि, केओ छागर बलि प्रदान करै छथिन। लेकिन एहिठमा कुमारि भोजनके जे छै से बहुत बेसी महत्व देल छै। एहिठामसँ बहुत रास बात सेहो सामने आबै छै। बात ई छै जे आइसँ तकरीबन 18-20 साल पहिने जखन एहिठमा बाढ़ि आयल रहै, ई सब पूरा पानिसँ डूबल रहै। चारू कात अहाँके जे छै से गाछिए छै और ई गामके जे छै से एकदम कातमे मन्दिर छै, एकदम खेतके तरफ जे छै से मन्दिर छै। बगलमे एकटा तालाब छै जे तालाबके जलसँ माँके पूजा होइ छनि। बता दी जे एहिठमा से एकटा बात हमरा सबके सामने आयल छल जे लगभग आइसँ जे छै से 18-20 साल पहिने जखन बाढ़ि आयल रहै तऽ बाढ़ि एतेक भयंकर रहै जे एहिठमा तक कोनो ग्रामीण आबि नहि पायल छलखिन ये, चाहे पूजाके लेल या आरतीके लेल जे छै से एहिठमा तक नहि आबि पाबै छलखिन, पूरा बाढ़िसँ डूबल रहै। लेकिन ओहोमे संध्याके समय एहिठमा आरती घड़ी घंट शंख सबटा बाजै छलै हँ। जेना आदमी आरती करै छलै तहिना एहिठमा जे छै से ओ सबटा बाजै छलै। तकरा बाद दोसर बात एकटा इहो सामने आबै छै जे भगवती जे छथिन हुनकर ऊपरमे जे छै से सिर कटल छै। एहिके पाछू हालांकि माँ छिन्नमस्तिकाके जँ बात हमसब बताबी तऽ माता रानी अपन सखी डाकनी और साकनी के रक्तपान कराबैके लेल अपन गला काटि कऽ हुनका रक्तपान करेने छथिन, खूनसँ हुनकर प्यास बुझेने छथिन, तऽ तैँ गर्दन कटल छै। किछु आदमीके मान्यता इहो छै, कहनाम इहो छै जे एहिठमा जे मानि लिअ ई मूर्ति ई जे छै से देवीके ई उखड़लखिन तऽ उखड़ऽमे जे छै से ओहिठमासँ कटि गेलै। लेकिन हमसब आइ एहि मन्दिर परमे छी आओर एहिठामके जे इतिहास छै, एहिठामक ग्रामीणसँ एहिठामके पंडाजी सबके सँ जे छै से एक एकटा चीज सुनब, हुनका सङ्गे ई सबटा चीज हम अपन प्रश्न राखब आओर सबटा चीज जे छै से हमसब जानकारी प्राप्त करब। आओर चलै छी हमसब पंडाजी लगमे, लेकिन ताहिसँ पहिने हम सहयोगीके कहबनि जे एक बेर चारू कातके जे दृश्य छै कैमराके चारू कात अहाँके घुमा कऽ देखा देता जे ई कतेक पवित्रतम स्थान देखा रहल यऽ। चूँकि जाहिठमा मन्दिर रहै छै तऽ ओहिठमा अहाँ सबके देखल जाइए जे मन्दिर रहै छै आओर ओहिके नीचाँ सब गोटा अपन चप्पल जूता खोलै छथिन, तकरा बाद पूजाके लेल आबै छथिन। लेकिन एहिठमा जे ई ई जगह जे अहाँके चारू कात से देखा रहल यऽ ताहिके नीचा जे छै से जे प्रवेश द्वार छै। एहि एक कात में जे छै से ओ तालाब छै जाहिमे जल भरल जाइ छै आओर जल भरि कऽ जे छै से भक्त सब पूजा के लेल आबै छथि आ एहिठमा से निकलै के द्वार जे छै से एकटा अलग बनल छै, सेहो अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। लेकिन चलै छी आओर किछु स्थानीय आदमी, किछु ग्रामीण सबसँ एहिठामके की इतिहास छै से हमसब जानबाक प्रयास करब। एहि आइ ऐतिहासिक यात्रामे हमसब माँ छिन्नमस्तिका दरबार लालपुर उजानमे छी आओर एहिठामका इतिहास अहाँ सबके देखाबै छी। एखन मन्दिरके जे छै से मुख्य पुजारी, माँ भगवतीके मुख्य पुजारी हमरा सबके बीचमे छथि। हिनका संग हमसब बातचीत करब जे आखिर एहि मन्दिरक इतिहास की छै, सबटा चीज हमसब जानब। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत अइ अहाँके। चाहब जे एहि मन्दिरक जे ई भगवतीक इतिहास छै, चूँकि बहुत रङ्गके बात सामने आबै छै, केओ गोटा कहै छथिन जे 500 साल के पुरान छनि हिनकर इतिहास, तऽ केओ गोटा कहै छथिन ओहोसँ बेसी पुरान कोइ नहि कहि सकै छै जे कहियाके छियै। बुझलियै ने, हम अहाँ तऽ आब ई 30-35 बरससँ अहाँके उजागर भेलथि हन, नहि तऽ ई बनदेवी छलखिन, ई तऽ छलखिन श्मशानी। हँ, आबे ने भेलै हँ। ओतऽ तऽ मन्दिर नहि होइ छै, जे मनोकामना लऽ कऽ अबै छथि तिनकर पूरा होइ छनि, सिद्धपीठ छियै। हँ। अच्छा, 50 हमसब सुनै छियै जे 85 मे जे 87 मे जे बाढ़ि आयल छलैया, ओहि समय मे मंदिर पर मे एहिठमा केओ गोटा नहि आबै छलखिन या, चूँकि ततेक पानि रहै, साधन तऽ नहि रहै। लेकिन लेकिन एहिठमा जे छै से सब दिन साँझ के घंटी सब सबटा आरती सब अपने होइ छलै। हमहूँ सब अबै छलियै हेल के, तऽ अपने होइत रहै छलै। हँ, साँझ अहाँ सब प्रत्यक्ष देखने छियै एहि चीज के? होइ छलै, अपनो होइ छलै हन जे घंटी अपने मने डोलऽ लगै छलै। अच्छा, ई घंटी सब अपने मने डोल, कोनो हवा बिहाड़ि नहि, मतलब एहि चीज के अहाँ सब प्रत्यक्ष अपना आँखि से देखने छियै। आ एकटा मान्यता इहो सुनै छियै हमसब जे रात्रि के जे छै से केओ गोटा जे आबै छथिन, चूँकि एखन दुर्गा पूजा छै तऽ बाहर तऽ मेला लगिते छै, लेकिन रात्रि के जे छै से इम्हर एनाइ बंद रहै। अहाँके 8 बजे के बाद आरती भेला बाद अनदिना, एखन अहाँके 9 9:30 बजे से पहिले आरती केलहुँ, लोक रहलै, तकर बाद साँझ बत्ती जे देलियनि हुनका, आरती केलहुँ आ चलि जाइ छियै। तकर बाद लाइट बत्तीमे झा दै छियै। तऽ एहिमे भीतरमे आलेमे बहुत एहन साधक छथि जे आबि सकै छथि, बाद बाँकी नहि अबै से छै। एहि डीह, ई जे चारू कात ई डीह जे हमसब देख रहल छी, एकर की सुनै छियै जे ई डीह से जे छै से एहिपर मंदिर बनबै के, चूँकि भगवती नीम के तर में छथिन। घर से करोड़ों अरब के सोना राज दरभंगा लऽ गेल। अच्छा। लेकिन राज दरभंगा तऽ किछु नहि कऽ सकला। एकरे बाद महेश मर्दनी जे छथि, एतऽ से ईंटा उठि के गेलै तऽ महेश मर्दनी के मंदिर बनलनि, लेकिन एतऽ हुनका किछु नहि चाही। अच्छा, ई भगवती स्वप्न देने छथिन जे एहिठमा हमरा मंदिर अपने स्वप्न दै छथिन। अहीं जे अहाँ करै लए तैयार हेबै तऽ अहींके स्वप्न रोकतै। अच्छा, बुझलियै? एहि प्रकार के चीज एखनो छै? एखनो छै। वएह 87 मे फाटि गेलै नीमक गाछ आ फेर आपरूपी बुझाइतो नहि जे। अच्छा, सुनै छियै जे ई नीम के गाछ बहुत बहुत पहिने से छै। हम की हमर बापो दादा देखलखिन तऽ एहिना छै। एहिना छै? हँ, एहिना छै। हम सहयोगी के कहबनि कनि नीम के गाछ देखेता जे ई जे नीम के गाछ देख रहल छियै से अहाँके कहबे केलथि यऽ जे हिनकर पिताजी यानी हिनकर उम्र, हम हिनकर बाबा यानी 100 साल के आसपास से अधिक के जे छै से ई गाछ छै। गाछ देखे में जे छै से अहिना के अहिना लागि रहल छै ओहि समय से। एहिठमा जे पंडिताइन छथिन, चूँकि पंडिताइने माँ के पूजा करै छथिन, हुनका संग हमसब बातचीत करब और हुनका की सब पता छनि एहिठामका इतिहास, से सबटा चीज अहाँ सबके बीच राखब। अहाँ लगभग एहिठमा कतेक दिन से पूजा करै छियै? हम करै छियै 40-50 बरख से। अहाँके अपन उम्र कते भऽ गेल 40 बरख से? हमरा तऽ उमर देखे अथी मे छै 60 बरख। बुझलियै ने, हमरा सबके तऽ ओते ज्ञान नहि यऽ, हमरा सबके तऽ परबबे के बाबा सब पूजा कऽ एलै हँ। तहन तऽ जहिया से हमरा ओतऽ एलहुँ हँ तहिया से हमसब करै छियनि पूजा पाठ। अंकुरी भगवती छथिन। किछु हमसब जे सुनलियै या माँ के बारे में पता हमरा सबके जे सुनलियै या बाहर जे हल्ला छै जे भगवती जखन उखड़ै छलखिन या तऽ ओहि काली में जे छै से ओ अथी मूड़ी जे कटल छनि से ओहि काली के छियै। हँ, तऽ विशाल रूप छनि। जे मूड़ी जे अपने जोगनी सब जे लड़ाइ करऽ लगलखिन दूध पीबैके लेल, तऽ अपन मूड़ी रख रक्त अथी मूड़ी काटि कऽ रक्त देलखिन पीबै लए। अच्छा, डाकनी साकनी सबके जे छै से मैया रक्तपान करेने छलखिन। हँ, आब जे रहलनि तऽ खप्परवाली जे कहै छियनि से मूड़ी हाथमे नेने छथिन। ई छिन्नमस्तिका भगवती छथिन, बुझलियै ने? अच्छा, एकटा चीज और जे छै से बात बहुत विख्यात भऽ गेलैया जे आइ से लगभग 18-20 साल पहिले जखन बाढ़ि आयल रहै, एहिठमा केओ नहि पहुँच पाबै छलखिन, लेकिन तकरा बावजूद एहिठमा सब दिन संध्या आरती सब सबटा चीज होइत रहै। 87 साल बाढ़ि आयल छै, हमसब हेल कऽ आयल 87 के छलियै। हँ, हेल कऽ अबै छलियै। बहुत छलनि एहि जगह पर, एतेक लेकिन पानि ओहि छलै। समयमे हमर परबाबा सब जे छलखिन तऽ नहि अबैके, मने अबैके कोनो साधन नहि छलनि, तहन केरा डम्प अथी सब पर सब एलखिन, आरती हुनका रुकलनि नहि, आरती करिते रहलखिन। आ एहिमे खाली बाढ़ि जे टच केलखिन भगवतीके, आ टच भेलाके बाद डाउन भेनाइ शुरू भऽ गेल। अच्छा, पानि कम भऽ गेलै, भेनाइ शुरू भऽ गेलै। मने हिनका भिड़ैत देरी तकर बाद स्थानसँ कम भेनाइ शुरू भऽ गेलनि, तकर बाद तऽ फेर धीरे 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 धीरे, आ ई 500 वर्ष पहिलैएके ई बात सब छियै। और नीमके झाड़ अखन कमसँ कम नहि 500 वर्ष पहिलेके नीमके झाड़ छनि एहि जगह पर। अच्छा, ई गाछ जे छै से 500 साल पहिले के छै। पहिले से बबो बाबा ओहो समयसँ छथिन ई। आ एहिमे अखन तक लाइट टाइट नहि जरै छै, अखनो हमसब बहुत कोशिश केलियनि लेकिन लाइट टाइट एहिमे नहि जरै छनि। हुनकर जे अंश छनि, शक्ति छनि, इएह छनि बाबा का। जे एलखिन एहि जगह पर भक्त, तिनका खाली हाथ आइ तक नहि भेजलखिन भगवती, दोबारा फेर अबैए पड़ै छनि, कियाकि झोली भरिए कऽ भेजै छथिन। अच्छा, एकटा मान्यता एहिठमा जे छै से हमसब बहुत सुनलियै या, जेना बहुत जगह रहै छै जे अहाँके भक्त सब आबै छथिन, मन्नत मांगे छथिन, जहन पूरा होइ छै तऽ खोंइछ भरै छथिन, कतौ छागर बलि प्रदान होइ छै, कतौ कुमारि कन्या के भोजन करायल जाइ छै। एहिठमा भगवान के भगवती के की प्रिय छनि? एहि पर प्रिय छनि कि हिनका जतेक रथ पड़तनि, हिनका बलि प्रदान हेतनि ततेक शक्ति, कियाकि ई अपन देवी छथिन आ छिन्नमस्तिके छथिन माता। आप रूपी गर्दन काटि कऽ डाकनी जोगनी के जे रथ पिया रहल छथिन, भूख हिनका मिटा रहल छथिन, तऽ हिनका जतेक रथ दान देल जेतै ओहि हिसाबसँ शक्ति बढ़ै छनि और विशाल रूप भेल जा रहल छनि। ओना इएह सब धिया-पुता छथिन सब दूध मांगऽ लगै प्रिय, छै। उएह छनि बहुत तें ने छनि ओहो उएह। सब मांगऽ लगै छथिन। एक मिनट स्टॉप कर, तू उम्र निकलिए, बात बुझ गेलै। बहुत रास मान्यता में एकटा इहो सुनै छियै हमसब जे एहिठमा मंदिर भगवती कहै छथिन नहि बनबै के लेल, तऽ ई में कते की केना सत्य छै? एहिमे छनि सत्य ई छनि कि जाहि समयमे ई चलैत रहू, चलैत विशाल रहू, जाहि धीरे समयमे धीरे। ई प्रकट भेलखिन एहि जगह पर, तऽ विशाल जंगल झाड़ी बाघ ताग सब चीज रहै छलै। तऽ हमर परबाबा सब जखन एहि चीजके जंगल साफ करैके कोशिश केलखिन तऽ ताहि समयमे मतलब छऽ लगलै तऽ देखलखिन कि ई पत्थर की छियै। अच्छा। हँ, तऽ ओहि हिसाबसँ हिनका विकराल भेल, सब आदमी मिलके गौआँ समाज सब मिलके ई सोचलखिन कि नहि भगवती छियथि। ओहि हिसाबसँ सोचलखिन कि हिनका पूजा पाठ केनाइ शुरू केलखिन। किछु दिन धीरे धीरे आदमी डरे एहि जगह पर कि विशाल जंगल छलै, धीरे धीरे एहि चीजके विकराल भेल आ पूरा गाँव समाज जानलखिन, ताहि हिसाबसँ धीरे धीरे एहि चीजके उजाड़ल होइत गेलै। तखन सोचलखिन पूरा आदमीके एहि जगह पर मंदिर भेल जाय। ओहि समयमे दरभंगा राजके समय छलनि, तऽ धीरे धीरे एहि चीजके भेलै तऽ गाछ वृक्ष जे छलै तकरा उखाड़ऽ लगलखिन, तऽ एहिमे अहाँके बहुत चीज प्राप्त भेलनि, चीज सब की जेनाकि ओ चीज में किछु जानकारी में मने वएह मने माटिके तम भेल, कोनो चीजके सोनाके बीज किछु किछु, तऽ ओहिमे ओ दरभंगा राजके पता चललनि तऽ ओहो एलखिन, रानी छलखिन ओतुका, सेहो एलखिन। ओ एलाके बाद देखलखिन तऽ प्रार्थना केलथि, पूजा केलथि, बढ़िआँ केलथि, तखन प्रणाम केलखिन कि हम ओहि जगह पर मंदिर बनबी। तऽ मंदिर बनबैके कोशिश कयल गेलै तऽ जेना मंदिर आइ बनै आ भोरमे बिखरि जाय। अच्छा। मंदिर बनै आ भोरमे बिखरि जाय। तखन हमर परबाबोके परबाबा सब जे छलखिन ताहि समयमे अहाँके स्वप्न देलखिन एहि जगह पर हम विराजमान खुद मंदिर छी, हमरा मंदिर, हम बनदेवी छी, हमरा उपवन चाही, हमरा एहि जगह पर मंदिर नहि चाही, बुझलियै? तऽ ओहि हिसाबसँ 2 दिन 4 दिन कोशिश केलखिन, तैयो प्रार्थना खूब फल जल सब जोड़ि कऽ केलखिन कि अहाँ मानियौ ओहि चीजके कि मंदिर एहि जगह पर हेबाक चाही। तखन तैयो भगवती ओहि चीजके नहि केलखिन स्वीकार कि हमरा नहि चाही मंदिर। तखन हिनका डी छोड़ि कऽ जतेक ई बाउंड्री देखै छियै, ई जे ई चारू कात जे ई बाउंड्री कयल छै से बाउंड्री पूरा। तऽ बाउंड्री हिनका डी छोड़ि कऽ कयल गेल छै। अच्छा। डीह मे टच नहि छथिन बाउंड्री। अच्छा। कियाकि हिनका ओ चीज के छै नहि, हिनका ओपन चाही सब चीज। अच्छा, मतलब भगवती जे छै से स्वप्न देलखिन जे हमरा खुला मे रह रह दे, हमरा खुले मे बढ़िया लागैया, तऽ ई जे डीह जे छै से पूरा खुला राखल गेल छै। आ एहि के अलावा जे धर्मशाला सब बनल छै से एहि के अलावा छोड़ि के हिनका डीह के अंदर मे हम सब किछु आइ तक नहि केलियै हन। अच्छा, एकटा मान्यता एहिठमा हमसब सुनै छियै, बगल से जे रास्ता छै, रास्ता छै बगल से, दूटा गाँव के जोड़े के रास्ता छै, बीच में और गाँव सब आबै छै, तऽ राति के एहि बाटे जे छै से आदमी के आबै में डर लागै छनि। बहुत आदमी कहै छथिन जे केओ गोटा जे राति के आबै छथिन तऽ हुनका अजीब अजीब तरहक चीज एहिठमा देखै के लेल भेटै छनि। सत्य बात छियै, राति के हिनकर 8-9 बजे के बाद, मने अपनो अहाँके दुर्गा पूजा में हम सब 9 बजे के बाद हिनका अंधेरा कऽ दै छियनि भगवती के। पूरा अंधेरा, बाकी मेला तेला जे छै सब अहाँके लाइट टाइट सब चलै छै, लेकिन मंदिर के अंदर अपनो लाइट के प्रयोग हमसब ई जे ई डीह जे छै से पूरा अन्हार भऽ जाइ छै। पूरा ई बाउंड्री पूरा अन्हार कऽ दै छियनि हमसब। 9 बजे, 9:30 बजे आरती भेल, आरती भेला के बाद हमसब लाइट के ऑफ कऽ दै छियनि। एहिके अंदर केओ रहि नहि सकैया राति के बाद। राति के बाद ई मंदिर के अंदर किनको अबै के अलाउड नहि छनि आ हिनका पूरा अंधेरा चाही, ओहि हिसाबसँ ई चीज कयल गेलै हँ। अखनो ई नीमके जे झाड़ छनि ताहिमे आइ तक लाइटके कोशिश कए बेर कयल गेलै हँ, लेकिन एहिमे लाइट नहि जरै छनि। अच्छा, मैया कहलखिन जे मानि लिअ, मैया जेना अहीं कहलियै या जे मैया भक्त अथी देने छलखिन, स्वप्न देने छलखिन या जे एहिठमा पूरा खाली जगह रहैके चाही, ऊपरमे ई जे छै से ई चनवा चढ़ै छै। हमरा चनवे चाही, ओहिके आगे हमरा किछु नहि चाही। जे भक्त आयत तिनकर मनोकामना पूरा हेतै, जे चीज मंगथिन ओ खाली हाथ जेतथि नहि, से शक्तिशाली छथिन ई। आ हिनका चरणमे जे एलनि ओ चीज खाली लौटि कऽ नहि गेलनि। अच्छा, ई जे तालाब हम सब देख रहल छियै, जे तालाब के जल से मैया के पूजा होइ छनि, एहि जल से होइ छनि? इएह जल से। सब दिन एहि जल से होइत रहल? सब दिन, सब दिन इएह जल से पूजा होइ छै, तालाबे जल से पूजा होइ छै। फिर एहिठमा जे मानि लिअ जे केओ गोटा भक्त दूर दूर से आबैत हेथिन, दर्शन करैत हेथिन, माता से अपन मन्नत मांगैत हेथिन, मन्नत जहन पूरा भऽ जेतै तऽ ओ मानि लिअ कई प्रकार से, जेना मानि लिअ केओ गोटा एलखिन, कबुला केलखिन एहिठमा जे हमरा फलां चीज के मन्नत यऽ, हमरा पूरा भऽ जायत हम छागर बलि चढ़ायब, ओकर की केना विधि विधान छै? विधान छै कि मने कबुला केलखिन कि हमरा ई चीज हैत, हम अहाँके छागर बलि प्रदान देब, ठीक छै, बलि प्रदान देब। ओहि हिसाबसँ ओ मने जेना हम दशहरामे देब या अनदिना हम देब। तऽ कते आदमी सोचै छथिन जे हम अष्टमीमे देब बलि प्रदान, तऽ अष्टमीमे देल जाइ छै। कते आदमी सोचलक कि अष्टमीमे नहि, अनदिनो हम कहियो आबि कऽ हमरा मनोकामना पूरा भऽ जायत तऽ हम अनदिनो आबि कऽ, लेकिन 12 मास एतऽ अहाँके पर डे नहि किछु तऽ कोनो दिन एहन नहि छै कि एगो बलि प्रदान पर डे होइते। अच्छा, मतलब मैया के प्रत्येक दिन जे छै से एकटा बलि प्रदान एहिठमा होइते छै। होइते छै। खास कऽ एतऽ हमसब जहन देखै छियै तऽ कुमारि भोजन के बहुत बेसी प्रथा मान्यता छै, और एखनो हमसब आयल रही तऽ तखन कुमारि भोजन होइत रहै, बहुत रास कुमारि सब खाइ छलखिन। तऽ एकर पीछा की केना मान्यता छै? हिनकर छनि कि जतेक कनिया योग जे छथिन ओ जे हमरा स्थानमे जे खायत ओहिसँ हमरा शक्ति बढ़ैए आ ओहिसँ हम खुशी छी और हमरा किछु नहि। ई साक्षी हिनकर मेन चीज छनि ये कुमारि भोजनके आ बलि प्रदान, इएह दूटा चीज हिनकर एहि जगह पर कबुला होइ छै ज्यादा। बाकी तऽ बहुत भक्त एहन छथिन कि किछु से किछु मंगलथि ओहो पूरा होइ छै। अच्छा, एहि गाँव में जे छै से दुर्गा जी के और मंदिर छै, तऽ ओ मानि लिअ ई उजाने पड़ै छै, लालपुर जे छै से उजान के टोल भऽ जाइ छै। ई उजान के लालपुर उजान के टोल भऽ जाइ छै, ताहि दुआरे ई उजान के नाम छै लालपुर उजान। तऽ ई लालपुर में पड़ि रहल छै भगवती, आ एगो नौलखा जे छथिन से उजान में छथिन। मतलब एहि गाँव में जे छै से दूटा दुर्गा जी के मंदिर छथिन आ दुनू जगह पर जे छै से भव्यतम सुंदरतम जे छै से पूजा होइ छै। वएह छै। आ मेन शक्ति ई शक्तिपीठ छथिन आ ओ ई धरती से आवृत्ति छथिन आ ओहि जगह प्रतिमा विराजमान कयल गेल, प्राण प्रतिष्ठा कऽ के लेकिन पूजा। शक्ति सब जगह छै। शक्ति तऽ माँ के सब शक्ति जे छै से। अच्छा, हमसब जे जहन मानै छियै या कहै छियै, विभिन्न जगह विभिन्न मंदिर पर जाइ छियै तऽ एकटा चीज हमसब कहै छियै जे मानि लिअ हमसब दुर्गा जी के कखनो देवी नहि मानै छी, हमसब अपन माँ के रूप में पूजै छी। ओहि माँ के रूप में जे संसार के सब विकट परिस्थिति से अपना बच्चा के उबारे के पावर राखै छथिन, क्षमता राखै छथिन। हर परिस्थिति में माँ के माँ जे छै से अगर आँचर और फैला के आबि जाइ छथिन जे ओ सब दुख कष्ट जे छै से पार भऽ जाइ छै। ई सत्य बात छै, ई सत बात छै। कए बेर ई चीज भेलै हँ, बहुत आदमी बहुत परेशानीमे हर जगह थाकि गेलथि आ ई स्थानमे जे एलखिन भक्त लऽ कऽ, तिनकर विजय कइए कऽ भेजै छथिन, खाली हाथ नहि भेजलखिन भगवती आइ तक। ई रिकॉर्ड ई 500 वर्ष पहिलैए से ई चीज परम्परा चलि रहल छै माताके कृपा से। आ एहि जगह पर जे अबै छथिन से दोबारा जायके इच्छा नहि होइ छनि कि एहि जगहसँ हम जाय। आ शान्तियो एतेक रहै छै ने कि गाछी जे छै, चारू कात आम के गाछी छै, ताहि बीच में सुन्दर सन भगवती विराजमान छथिन। ई सुन्दरतम धाम छै। एहिठमा जे केओ गोला गोटा एला, एहिठमा एकदम एकदम शान्ति के छै से अनुभूति भेल। ओ ओहि काल के एहिठमा बैस कऽ जो कनी काल अहाँ ध्यान माँ पर में लगबियौ तऽ जेना अपना आपके बुझाइत रहै छै जे साक्षात में हमरा दर्शन दऽ रहल दर्शन छै। दऽ रहल छै, कियाकि ई चीज मेन हिनकर महिमा छनि ई माटि। ई माटिक जे डीज छै ने, इएह मेन छियनि। अच्छा, बहुत आदमी के हमसब सुनै छियै जे इहो कहै छथिन, जेना भूत प्रेत वाला बात भेल, तऽ अगर एहि ई डीह जे छै, जे कैंपस छै, एहि के अंदर जँ केओ गोटा आबि गेल तऽ एहि प्रकार के चीज से जे छै से हुनका सदा के लेल मुक्ति भेट जाइ मुक्ति छै। भेट जाइ छै। ई बात मे एखनो सच्चाई छै? सत्य सत्य छै। एखनो ई चीज सत्य छै कि जे परिस्थितिमे एलथि हँ एहि स्थानमे तऽ ओ रुसि कऽ नहि गेलथि हँ, हँसि कऽ गेलथि हँ। ई शक्ति छनि भगवतीमे। या आइसँ नहि, 500 वर्ष पहिलेके ई चीज चलि रहल छै, अखन तक चलि एलै हँ। माताके उएह चीज हम देख रहल छियनि हमसभ। आइ तक हमरा सबके कहियो निराश नहि केलथि हँ कि ई चीजके लेल एना केलथि। बता दी, एखन हमसब उजान गामक लालपुर स्थित माँ छिन्नमस्तिका धाममे छलहुँ यऽ आओर एहिठमासँ एहिठामके जे इतिहास छै से सभटा चीज अहाँ सबके देखेबाक प्रयास केलहुँ यऽ। तऽ फेर कोनो आन जगहसँ कोनो आन मन्दिरके ओहिठामका की केना इतिहास छै, ओ सभटा चीज लऽ कऽ अहाँ सबके बीच उपस्थित होयब। जायके बेर भऽ गेल छै तऽ अहाँ सब गोटेसँ आग्रह करब जे जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी ओ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी तऽ फेसबुक पेजके फॉलो कऽ लिअ आओर सङ्ग सङ्ग अपन परिवार, मित्र, बन्धु, सखा सब गोटाके ई वीडियो शेयर कऽ दियौन, ताकि देखियौ, हम अहाँ आइ काल्हि जे छै से आधुनिक शिक्षा पर मे बेसी जे छै से मान्यता दऽ देलियै, ओकरा बेसी अपना अन्दर उतारैके कोशिश करै छी, लेकिन जे हमर प्राचीन विद्या छै, जे प्राचीन धरोहर छै, जाहिठमा खुद जे छै से अनेको प्रकारके चमत्कार सब भेल छै, कमसँ कम हमसब चाहब, हमर सबके प्रयास रहैए जे ओहि चीजके केओ गोटा नहि बिसरी, ओहिठमासँ सदैव जुड़ल रही। चूँकि जे धरतीसँ जुड़ल रहै छै ने, ओकरा गिरऽके चिन्ता नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे